गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। चारिम दिनके कथा अइ, दूटा कथा, एकटा पवित्रताके कथा अइ, एकटा सतीके कथा अइ। सती जे दहै छथिन, जलन होइ छनि सतीके, से सतीके कथा अइ। पहिल कथा सतीके अइ, से सुनू। जखन समुद्र मन्थन भऽ गेल तब आब सब देवताके सब भार सम्हारऽके लेल भऽ गेलनि। ब्रह्मा जीके देलकनि जे सम्पूर्ण पृथ्वीके अहाँ रचयिता बनू। विष्णु पालनहार छथिन, महादेव संहारकर्ता छथिन। जखन ब्रह्मा जीके रचयिता करऽ ला कहलखिन तऽ हुनका मुखसँ निकललनि कश्यप, हुनका मुँहसँ जतेक ऋषि मुनि छनि सबटा निकललखिन। हुनका मानससँ भेट भेलखिन दक्ष प्रजापति, चन्द्रमाके जन्म भेलनि, दक्षके विवाह भेलनि प्रसव प्रसौतीसँ। हुनका 60टा कन्या भेलनि। 60टा कन्यामे तऽ 11टा कन्याके विवाह भेलनि हुनकर कश्यपसँ। 11टा एक 26टा कन्या, 27टाके कन्याके विवाह भेलनि चन्द्रमासँ। सब ऋषि सबसँ हुनका विवाह भेलनि। सबके विवाह होइत होइत एकटा सती बचलखिन। तऽ सती तऽ रहथिन माताके रूप, तऽ माताके विवाह भेलनि महादेवसँ। चन्द्रमा जे रहथिन से कनि कुटचालिवला रहथिन। चन्द्रमाके जे छनि से 26 कन्याके नहि मानथिन आ रोहिणीके बड्ड मानथिन। छोटकी रोहिणी रहथिन, रोहिणीके बड्ड मानथिन। ई बात सब हिनकर जे रहनि पहिलकी कन्या सब, हुनका सबके नहि नीक लगनि जे खाली चन्द्रमा रोहिणीएके मान करै छै, हमरा सबके तऽ केओ पुछबो नहि करै छथिन, किया एना करै छथिन? हमरा सबके नहि नीक लगैए, एना किया चन्द्रमा करै छथिन? पति तऽ हमरो ओ छथिन, हमरा किया नहि मान करै छथिन? ई बात एक दिन देखलनि, दू दिन देखलनि, सालो साल इएह देखै छथि। तऽ हिनका सबके 26 जे रहथिन महादक्षके बेटी, से हुनका सबके नहि नीक लगनि। गेलखिन एक दिन अपना बापके उलहन देबऽला जे देखू ने, अहाँ हमरा तऽ विवाह करा देलहुँ चन्द्रमासँ, लेकिन चन्द्रमा जे छनि से खाली रोहिणीएके मानै छथिन, हमरा सबके नहि मानै छथिन। कतबो किछु करै छी हमरा सबके कोनो वैल्यू नहि दै छथिन। कोन उपाय करू से अहीँ कहू। कहलखिन अच्छा ठीक छै। दक्ष आसन लगा कऽ रहथिन, पालनहार करला, हुनका पृथ्वीके पालनहार करला रहनि बना देने। प्रजापति रहथिन ओहिठमनके, सबके सब देवताके प्रजापति रहथिन। तऽ हुनका अहंकार तऽ देहमे भरले रहनि, बहुत अहंकार रहनि, बहुत एकदम एहन एहन अहंकार रहनि जे की बताउ। ककरो नहि सुनथिन, ककरो नहि बुझथिन। लेकिन ब्रह्मा पुत्र रहथिन तऽ अहंकारी तऽ दक्ष रहबे करथिन, कोनो वैल्यू नहि देवता सबके करथिन। आ दक्ष प्रजापति रहथिन, कोनो वैल्यू नहि हुनका करथिन। कहलखिन ठीक छै, हम चन्द्रमाके बजबै छी। चन्द्रमाके एक दिन बजेलखिन, अपने आसन लगेने रहथिन। चन्द्रमाके बैसा कऽ बड्ड समझेलखिन जे अहाँ सबके मानियौ, सबके करियौ, अहाँ एकेटाके किया मानै छी? हमर तऽ सब बेटी अइ, ओकरा सबके मनमे बड्ड दुःख होइ छै, अहाँ तऽ सबके मानियौ। कहलखिन हम तऽ सबके मानै छी, आब हिनका सबके अपना अपना होइ छनि तऽ हम की करियनि, हम नहि करबनि किछु। हुनका कहलखिन तैयो ओहि बातके ध्यान नहि देलखिन। ओ अपन कहलखिन जे अच्छा ठीके छै। एक दिन फेर नहि हुनकर बात मानलखिन, कतबो कहलखिन नहि मानलखिन। चन्द्रमाके बजेलखिन आ श्राप दऽ देलखिन जे अहाँ दक्ष रोगसँ पीड़ित भऽ जायब, अहाँ 1 महीनामे गलि जायब। अहाँ हमरा बेटी सबके खुश नहि रखलहुँ हँ तऽ अहाँ 1 महीनामे गलि जायब, खाली रोहिणी रोहिणी करै छी, 1 महीनामे गलि जायब। आब चन्द्रमाके देह गलऽ लगलनि। सब देवताके गोहारि लगाबऽ गेलखिन जे हमरा अहाँ रक्षा करू, हमरा ब्रह्माके विष्णुके सबके। कहलखिन हमरा सब बुते ई रक्षा नहि हैत, अहाँके दक्ष प्रजापति छथिन, हुनकर के उल्लंघन बातके करतनि? इन्द्र वरुण जतेक देवता छथिन, 60,000 देवता सबके कहलखिन, लेकिन हुनकर बात केओ नहि सुनलखिन। कहलखिन आब हमरासँ किछु नहि हैत, हम जाइ छी महादेव लगमे, अपन साढ़ू अइ हुनका लगमे कहऽ जाइ छी। गेलखिन महादेव लग, महादेव लग, महादेव तऽ औढरदानी भोला बाबा निराकार निराहार सब छथिन, हुनका लगमे गेलखिन। कहलखिन कि जे एना एना हमर ससुर श्राप दऽ देलक, दक्ष रोगसँ अहाँ पीड़ित भऽ जायब, से हमर आधा देह गलि गेल, आब अहाँ एकर निवारण करू। महादेवोके अपना ससुरके खौंझाबऽमे बड्ड मोन लगै छनि। की केलखिन, उठा कऽ अपना कपारपर धऽ लेलखिन। ई पता लगलनि दक्षके। दक्ष महादेव लगमे एलखिन, महादेवके कहलखिन अहाँ ओकरा चन्द्रमाके उतारि दिअ, नहि तऽ हमर श्राप विफल भऽ जायत, अहाँ उतारि दिअ। चन्द्र जाहि दिन दक्ष एलखिन, महादेव गोरो नहि लगलखिन, हुनको जे छनि से उल्लंघन कऽ देलखिन, मान प्रतिष्ठा हुनकर डुबा देलखिन। आब एहिसँ हुनका बड्ड तामस भेलनि दक्षके, घमण्डी रहथिन बहुत, दक्षके तामस भेलनि जे हम प्रजापति छी। हुनका महादेव की कहलखिन जे हम नहि उतारब अहाँके, किछु करू हम नहि उतारब चन्द्रमाके, ई हमरा शरणमे आयल तऽ हम हिनका कोना उतारि देबनि? सब दिन हमरा माथपर ई बैसथिन आ सुशोभित रहथिन, हम नहि उतारब। एहिसँ बड्ड तमतमा गेलखिन दक्ष। कहलखिन अच्छे जब समय आयत तऽ हम अहाँके बता देब। कहिके दक्ष चलि गेलखिन ओहिठमनसँ। सौँसे गाँवमे ढिल डुगडुगा पिटा देलखिन। सबतरि प्रजापति यज्ञ करै छै, अश्वमेध यज्ञ करै छथिन। महादेव बाबासँ बदला लेबऽके लेल। सौँसे डिगडिगिया पिटा देलखिन जे हम यज्ञ करै छी, अश्वमेध यज्ञ करै छी। सब जगह नौता गेलनि, सब जगह सब बेटीके ओहिठमा नौत पठेलनि, सब देवता सबके ओहिठमन, सब गन्धर्वके ओहिठमन, इन्द्र, वरुण, कुबेर, यमपाल, 60,000 देवता लगमे गेल, सबटा नौत गेलनि। सब अपन अपन विमानपर चढ़ि चढ़िकऽ जाइ छथि, सब गोटा जाइ छथि, सब हुनका ओहिठाम पहुँचैत छै। 2 दिन आगेसँ सब भऽ रहल अइ। आब दक्ष प्रजापति छथिन, हुना छथिन देवता सबके दक्ष प्रजापति, सब जा रहल अइ। हिनका महादेवके नहि पुछलखिन। महादेव तऽ जनिते रहथिन जे हमरा तऽ ई पुछबे नहि करत, नहि पुछलखिन हुनका। हिनका अपन महादेव भोला बाबा अढ़रदानी तपस्यामे छथिन। माता गेलखिन दूध लेबऽला सती, दूधवाली कहलखिन कि से आइ दूध हम नहि देब। किया? ताँ अहाँके दक्ष प्रजापति से यज्ञ करै छथि अश्वमेध यज्ञ, हुनके ओहिठमन सबटा दूध चलि गेल, हम अहाँके कोना दिअ? कहलखिन आँय हमर बाप यज्ञ करै छै, हमरा कहबो नहि केलकैए। जहन नैहरमे कोनो काज होइ छै आ नहि पूछै छै बेटीके तऽ बड्ड दुःख लगै छै, बड्ड दुःख लगै छै। तखन तऽ होइत रहै छै की करू की नहि। सासुरमे लोकके बड्ड सुख छै, कहै छै अधिक प्रेम नैहरबामे आ पूरा सुख ससुररबामे। ससुरारमे बड्ड लोकके सुख छै, तैयो नैहर 2 दिन जाय लए लोकके बड्ड मोन करै छै जे नैहर जैतहुँ। आब सती जे रहथिन से महादेवके गेलखिन कहला से देखियौ ने विमानपर के सब सब देवता सब कतऽ जाइ छथिन? कहलखिन सब अहाँके बाबू यज्ञ करैए तकरा ओहिठमन जाइए। आ हमरा नहि पुछलकै हमर बाप, हमर दक्ष प्रजापति बाप छी से हमरा नहि पुछलकैए। हम की बिगाड़लियै हन, धार बिगाड़ केलियै हन जे हमरा नहि पुछलखिन हँ? महादेव कहलखिन आब अहाँके बाप अइ, अहाँ जानू, हम ओहिमे की कऽ सकै छी? अहाँके बाप नहि पुछलक तऽ अहाँ जानू, हम ओहिमे की कऽ सकै छी? हमर तऽ ओ ससुर छथि, खूनक रिश्ता तऽ अहीँके अइ, अहाँ जानू। आब हुनका महादेव आओर खौंझौथिन, हुनका होइ की करू की नहि करू। कहलखिन हे महादेव हमरा जाय दिअ। कहलखिन जहाँ नहि पुछारत वहाँ अहाँ की करब जाकऽ? कहलखिन नहि हे महादेव हम जायब कनी। कहलखिन अहाँके बार बार समझा रहल छी, अहाँ नहि जाउ नहि जाउ, तैयो अहाँ कहै छी जायब। हम कहलखिन हे महादेव हम जायब, हमरा एको रत्ती मोन नहि लगैए, कनी मायसँ भेँट कऽ लेब, कनी बहिन सबसँ भेँट कऽ लेब, हमरा जाय दिअ। कहलखिन कि जे अहाँके मन अइ तऽ अहाँ जाउ। वीरभद्रके सङ्ग लगा देलखिन। महादेव तऽ जनिते रहथिन जे ई काज हेतै। वीरभद्रके सङ्ग लगा देलखिन। गेलखिन सती, सती गेलखिन तऽ सब बहिन अपनामे कना फूसी कहनि, हुनका केओ बैसू ला नहि कहनि, केओ पानिओ नहि देलकनि, केओ पैरो नहि धोअ ला कहलकनि। आब तऽ सतीके एकदमसँ क्रोध एकदम उपजलित भऽ रहल अइ, प्रज्वलित भऽ रहल अइ। कहै छै केओ नहि हुनका पुछलकनि। बाप हुनकर मुँह ऐँठि लेलकनि जे हिनका बजेबो नहि केलियै तैयो आयल। बहिन सब कना फुसकी करऽ लगलनि, महादेवके निन्दा सब करऽ लगलनि। कहलखिन ठीक छै महादेवके निन्दे केलखिन हँ तऽ देखै छी। यज्ञशालामे गेलखिन तऽ चाहू आओर देखै सती माता कहूँ ने देखे शंभुकर भागा। शंभुके भाग नहि देखलखिन हँ तऽ हुनका एकदम तमतमीन आबऽ लगलनि, हुनकर ज्वालामुखी जे छनि से फूटऽ लगलनि शरीरमे। लेकिन माय पुछलखिन केहन छै, की समाचार छनि? जखने कुशल पुछलखिन माय, दक्ष उम्हरसँ डँटै छथिन जे जकरा नहि बजेलियै से आयल हँ तऽ अहाँ किया पूछै छियै? हुनका केओ पानिओ ला नहि देलकनि, केओ पानिओ नहि पुछलकनि। बहिन सब मुँह चमकबनि, आँखि चमकबनि, केओ मुँह दूसनि, केओ किछु करनि। सतीके क्रोध जे रहनि, ओ तऽ माता शक्ति रहथिन, हुनकर क्रोध जे रहनि से एकदम विस्फोट होबऽ लागल, हुनकर प्रचलित होबऽ लागल, सीनामे एकदम धध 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 जरऽ लागल। हुनकर क्रोध एकदम अग्निसँ बाइस होबऽ लगल। हुनका होइन हम आब की करू की नहि करू, हमरा पति मना केलथि हँ, पतिके बात नहि मानिकऽ तखन हम ई एलियै, आब हम कोन मुँहसँ अपना पतिके पास जायब? हुनकर पैर हाथ सब थरथराए लगलनि, एकदम धध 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 जरऽ लगलनि। चारू तरफ तकै छथिन, किछु शंभुके कतहु कहीं नहि किछु छनि, कोनो भाग नहि छनि। ब्रह्माके विष्णुके सबके छनि, सब 60,000 देवताके छनि, लेकिन महादेवके किछु नहि छनि। ई देख कऽ हुनका बहुत क्रोध आबऽ लगलनि, एकदम धध धध करऽ लगलखिन। वीरभद्र जे रहथिन से काँपऽ लगलखिन। देखलखिन धध धध अग्नि प्रज्वलित भऽ रहल छै, यज्ञशालामे यज्ञ भऽ रहल छै, यज्ञशालामे धध धध आगि जरि रहल छै, एकदम ओहिमे स्वाहा स्वाहाके हल्ला भऽ रहल छनि। सती देखलखिन कि हमरा एकदम यज्ञमे जे छनि हुनकर से सीनामे एकदमसँ ज्वालामुखी होबऽ लगलनि, उपजादित भऽ गेलनि। गेलखिन धरामसँ कुदि गेलखिन यज्ञशालामे। आरे जगदहंस जगदहंस सती जहन सती दहन सती दहन प्रचारित भऽ गेल सौँसे। वीरभद्र सुनलक, आब सब जते यज्ञके मंडप रहै सब उखाड़ि देलक पुखाड़ि देलक, फेक देलक, एम्हर कऽ देलक ओम्हर कऽ देलक। दक्षके गर्दन काटिकऽ यज्ञशालामे धऽ देलथि, हुनकर जे यज्ञमे यज्ञके कुंड रहनि ओहिमे धऽ देलक। आब धऽ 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 अन्याय होबऽ लागल, पृथ्वी काँपऽ लागल, पताल काँपऽ लागल, लोक काँपऽ लागल, सब देवता सब हर हर कँपै छै। तऽ आब की हैत की नहि ई पता चलल। चलल महादेवके। महादेव 3 नेत्र खोलि लेलथि, तांडव करऽ लगलथि, त्रिशूल चलाबऽ लगलथि, मुँहसँ अग्नि फेंकऽ लगलथि। कहलखिन आब पृथ्वी नाश भऽ जायत, पृथ्वी नाश भऽ जायत, आब कोन उपाय हैत, कोन उपाय हैत। एकदमसँ हालत खराब होबऽ लागल। महादेव एलखिन, सब देवता सब डरा गेलनि एकदमसँ। कहलखिन आब कोन उपाय हैत, कोन उपाय हैत। आब 3 नेत्र खुलि गेलनि हुनकर, सती सती पुकार कऽ रहल छथिन महादेव, हुनका सती नहि भेट रहल छनि कहीं। वीरभद्र छथि से सब तहस नहस करऽ लगलनि। आब कोन उपाय हैत, कोन उपाय हैत कि सब देवता मिलकऽ हुनका पर अथी केलखिन, विनती केलखिन महादेवके, हे महादेव ई पृथ्वीके कल्याणके लेल यज्ञ भऽ रहल छलथि हँ, आ यज्ञ जे कर्ता छथिन हुनके नहि रहथिन जीवित तऽ कोना कऽ यज्ञ हैत, हुनका ताहि लऽ कऽ अपनेके जीवित करऽ पड़त। महादेवके विनती केलखिन तऽ महादेव ऑर्डर दानी छथिन, महादेव शान्त भऽ गेलखिन हँ। आब कहलखिन हँ कोन उपाय करू, दक्षके धर छटपटा रहल अइ। देखलखिन हँ मेमे मेमे बकरी करै छै, ओम्हर बोकियाइ छै बकरी, बकरीके धर काटि कऽ दक्षके लगा देलखिन। जहन दक्षके जीवित भऽ गेलखिन तऽ एके बेर कहै छथिन बो बो। महादेवके ई शब्द बड्ड नीक लगलनि। महादेव वरदान देलखिन जे हमर पूजा करत आ शिवलिंगके पूजा माटिवला बनाकऽ जे करत आ जे लास्टमे हमरा बोकियात नहि 2 बेर, हुनका पूजाके फल नहि भेटतनि। महादेव तऽ ऑर्डर दानी रहथिन, महादेव रहथिन। आब की करथिन, यज्ञ भेल पूरा पृथ्वीके कल्याणके लेल यज्ञ भेल। सती तऽ दहन भऽ गेलखिन। जहन यज्ञ भऽ गेलनि तऽ सतीके जे देह रहनि जरि गेल, आधा जरि गेल, प्राण छुटि गेल। कन्हा पर लऽ कऽ महादेव विरक्त भऽ कऽ बताह भऽ कऽ एकदम बताह भऽ गेलखिन, काल रूप भऽ गेलखिन। कालेश्वर महादेव जे कहै छी उहे महादेव छथिन। कालेश्वर महादेवके धारण केने एहने एहने जटा, एहने एहने दाढ़ी, एहने एहने माछी पीछी लटकल हुनका कन्हा पर धऽ कऽ घूमऽ लगलखिन। ई देखलथि विष्णु, कहलखिन बाप रे बाप, तऽ बड बड अन्याय भऽ गेल। आब महादेव तऽ भऽ गेलखिन बताह, कोन उपाय हैत, की हैत, एकर कोनो ठिकाना नहि अइ। महादेवके देखलखिन सतीके जतेक रहनि धर से विष्णु भगवान सुदर्शन चक्रसँ काटऽ लगलखिन। 56 टुकड़ा केलखिन, 52 टुकड़ा केलखिन। 52 टुकड़ा जहाँ जहाँ खसल छनि तहाँ तहाँ हुनकर शक्तिपीठ भऽ गेल छनि। जहाँ केश खसल छनि तऽ केशिया माता छथिन, जहाँ यौन खसल छथिन वहाँ कामाख्या माता छथिन, जहाँ कया खसल छथिन वहाँ कंकालिनी माता छथिन, जहाँ दाँत खसल छनि तहाँ दाँतकालिनी छथिन, जहाँ लैट्रिनवला रास्ता खसल तहाँ गुहेश्वरी छथिन काठमाण्डूमे, जहाँ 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 सर खसल जहाँ भिंगराज माता छथिन, हिंगराज माता छथिन पाकिस्तानके बॉर्डर पर, जहाँ जहाँ माताके शरीर खसलनि तहाँ तहाँ हुनकर सब शक्तिपीठ 52 पीठ भऽ गेलखिन। जहाँ जी खसल छथिन वहाँ ज्वाला माता छथिन, जहाँ जहाँ हुनकर शरीर खसल छनि तहाँ तहाँ कंगाल खसल छथिन, तहाँ कंकालिनी माता छथिन। दक्षिण कालीके शरीरके जे कया खसल छनि तहाँ छनि दक्षिण काली काठमाण्डूमे। जहाँ जहाँ हुनकर शरीर खसलनि तहाँ तहाँ शक्तिपीठ भऽ गेलनि। महादेव विरक्त भऽ गेलखिन। आ विष्णु भगवान कहलखिन महादेवके कोन उपाय हैत, कहलखिन पुनर्जन्म जे हैत, दक्षके पुनर्जन्ममे हिमालय हैता, पुनर्जन्म जे हैत ओहिमे गौरी जन्म लेथिन, तखन हमरा विवाह हैत, तपस्या करथिन तखन हुनका हम भेटबनि, हमर तपस्या तोड़थिन तखन हुनका हम भेटबनि, तखन महादेवके पुनर्जन्ममे फेर हुनका मिलन हैत। महादेव चलि गेलखिन कैलाश छोड़िकऽ हिमालयमे तपस्या करऽ ला, तपस्या करऽ लगलखिन घोर तपस्यामे। आब हुनकर पुनर्जन्म हेतनि तखने ने महादेवसँ विवाह हेतनि। एहि वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर जे कथा केहन लागल, सतीके दहनके कथा केहन लागल अपने सबके से बिसरबै नहि, जरूर कहबै। जय मिथिला, जय माताजी।